सब गोटाके नमस्कार गोर लगै छी आओर आइ सुबहके 15 मार्च भऽ गेल अहाँके 2024 विक्रम सम्वत फागुन मास तऽ आइ लोकसभाके टिकटके लगभग 400 पारके जे बी जे पी के एजेंडा छै, ओहिमे अहाँके दोसर लिस्टके एखन 72 गो उम्मीदवारके लिस्ट चलि जाहिमे 11 गो राज्यके, हरियाणा 6, मध्य प्रदेश 5, दिल्ली 2, उत्तराखण्ड 1, हिमाचल प्रदेश 2, त्रिपुरा 1, दादरा नगर हवेली 1। तऽ सङ्गे सङ्गे एहिठमा जे भी कैंडिडेट छथिन, दिल्लीमे 7 गोमे सँ 6 गोके पर्चा कटै हंसलाके भले ओ गौतम गम्भीर होइ, भले ओ हर्षवर्धन होइ। दिग्गजो काजमे जे मनोहर लाल खट्टर करनालसँ जगह भेटलनि हँ, हरिद्वारके पूर्व सी एम देवेन्द्र रावतके जे छै से हरिद्वारसँ भेटलनि हँ, जेकि अहाँके हिमाचलसँ, आओर दादरा नगर हवेलीसँ हंसराज बोम्मइके, आओर सङ्गे सङ्गे मुम्बइ दक्षिणसँ जे दिग्गजोमे छथि पीयूष गोयल के कैबिनेटके मंत्री, दिग्गजोमे गढ़वालसँ अनिल बलूनी के दिग्गजोपर विश्वास कयल गेलै। सङ्गे सङ्गे ई छै, खास कऽ काल्हिखिन ममता बनर्जी घायल भऽ गेलथि, तऽ ममता बनर्जीके फिगर यऽ। तऽ एहि सङ्गे बी जे पी के टोटल 267 के लिस्ट आबि गेलै हँ, आओर आइ बिहार कैबिनेटके विस्तार सेहो छै, तऽ ओहोपर हमरा सबके नजर लागल रहत। लोकसभा इलेक्शनके लए कऽ बी जे पी काफी आगू बढ़ि गेल हँ, कहीं ने कहीं ओहि हिसाबे अहाँके कांग्रेस काफी पाछू छै कैंडिडेटके अनाउंसके हिसाबसँ। लेकिन दोसरो लिस्टके बाद बिहारमे जे छै से उठा पटक ठीक एन डी ए के लगभग, लेकिन कहल गेलै हँ कि चिराग पासवान गुटके 5 गो सीट भेटतनि, आओर अहाँके चर्चा की हेतनि कोनो पता नहि चलल छै। लेकिन एन डी ए लगभग सब स्टेटके किछु किछु कैंडिडेटके नाम, लेकिन बिहारमे एखन तक अनाउंस नहि भेलै। लेकिन बिहारके जहाँ तक मालूम पड़लै, काल्हिखना दिल्लीमे जे छै से कैबिनेटके मीटिंगमे बिहारके लगभग एन डी ए के सीट फेर शेयरिंगके फॉर्मूला लगभग तय भऽ गेलै। तऽ आगेवला दिन की हेतै, 200 दिन आचार संहिता सेहो लागू हैत, आओर आइ बिहारमे नीतीश कुमारके कैबिनेटके सेहो विस्तार छै। देखैत रहू, आओर कोनो अपडेटके लेल मिथिला समाचार मनीष कुमार मणि फेसबुक पेज, मिथिला समाचार इंस्टाग्राम पर, मिथिला 23 आ सर्वोच्च दर्पण। सब गोटाके धन्यवाद, गोर लगै छी, नमस्कार, जय हिन्द, जय भारत।